M C B Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। हाँ, गोर छुके गोर लागे छिय। खुश रह बौआ। दीदी गे, हाँ रे बौआ। गोर लागे छिय। सबके ठीक छी ना? हाँ, ठीक छी। तऽ फुफा हो। की होल बौआ रे? आइ हो, तू कुट्टी किया काटे छ? ए बौआ, ई माल जाल के खियावे ला कुट्टी काटे छियै। अच्छा, माल जाल के खिबे ला? हाँ। अच्छा फुफा हो। की रे बौआ? कितने दिन के बाद तोरा आयल, चाय ताय नहीं पियब? हाँ रे बौआ, चाय पानी नाश्ता सब कुछ बना के रखने छियो, टेंशन कथी ला लै छै? भाभी। बोलिए ना बुच्ची। ई के छी? ई हमर भतीजा है। ओ, भैया, कुटुम आयल छ, तू कुटिए काटे छो? की करियो दाय। फुफा हो। हाँ बौआ, बाज ने। आइ हो, फुलझड़ी के ओ मस्त माल लगे है कान? वो हमर बहिन है। वही ना? हाँ। आइ हो। की रे बौआ? घर में तोरा पैसा तैसा कम जा के छोट कपड़ा सिया दै छ? ए, की करियो रे बौआ, आइ काल्हि के तऽ जमाने एहन भऽ गेलै कि छोट कपड़ा पहन ले है। भैया। हाँ, बाज ने। हमरा काल्हि तू 200 रुपया दीह। आ पैसा की करबी तू? हम लेबे करबा पैसा, 200 रुपया। 200 रुपया लेबे करबी? हाँ। आ तू करबी के से बोल ना। बुढ़वा कै बेर कहिया तोरा हो, हम जुत्ती लाबे तऽ कहै छौ हमर जुत्ती जरि गेलै, फाटि गेलै। जुत्ती लेबही? हाँ। ये। हाँ, बोलियो ना। यहीं पर बतियात बतियात भोजन पानी कऽ लेते ई सब। ना, ले जाइ छियनि बौआ के। ठीक है, ले जाइयो कनी। भौजी। आ चीजें अछि ना, साला केकरो नजर पिछड़ अरे जेते। बौआ, एक बात बताओ? हाँ, बोलू ना। जब हम कॉलेज में पहुंचे छियै ना, सही अहाँ कहलियै, हजारो छोरा पीछे पड़ल अछि, लेकिन हम केकरो लाइन नहि दै छी। लेकिन की पता, जब से अहाँके देखलहुँ, आह, की कहूँ, अहाँके देखते मातर तऽ हमरा, सुनो ना। हाँ, सुनाम ना। अरे वाह, कपड़ी पहने छै तब हम बैठनाइ नहि होइत रहै छै। हाँ, कहलहुँ की, तब पढ़ै लिखै छी कि नहि अहाँ? पढ़े लिखे छियै कनी मनी। कनी मनी? हाँ। विशेष काम कोन करै छी अहाँ? छौरी पटे में ज्यादा ध्यान रखे छियै। छोरी पटबै छियै? हाँ। तऽ हम देखै छी, क्या गो छोरी पटल हन अभी तक? एको गो छोरी रे पटलन, एगो पटबो के ले राखी बांध के भाग गेल। गे माँ, हम तऽ एको गो छोरा के लाइन नहि दै छी। हमरा दियौ ना लाइन। अरे वाह, अहाँके तऽ एहन लाइन देम, एहन लाइन देम के बुझलियै? हाँ। यहाँ तऽ अहाँ देखे के बेहोश भऽ जेबै। अहाँ के देख के दिल हमर इलू इलू करे लागल हन। यौ, इलू इलू कहूँ कलकै हन? कहै छै कि आह, दिल धक धक। उहे करे धक धक धक। ता कहै छै इलू इलू। इलू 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 करे के ना। मतलब I love you होइ छै। अच्छा, I love you होइए। सुनू ना। की? दीदी तो अभी नहीं है। हाँ। अहाँ हमरा पसंद छी, हम अहाँके पसंद छी, की तऽ इलू इलू कर दुनू गोरा। आ? इलू इलू। इलू इलू एते जल्दी कथी छियै? है दीदी अभी नहीं, ताले ताले इलू इलू अपना करू ना। ना। है करू ना, सुनू ना। की, बोलू ना। दीदी तो अभी नहीं है। अहाँके समुंदर के पानी में डुबकी लगेला चाहे अरे छी। वाह, हमर समुंदर के पानी एने ओने के नहीं छियै जहाँ डुबकी लगा देबै एते आसानी से। आई हमारे रुक, हमरा डूबे दे समुंदर के पानी में। छोड़ू ना। एना नहीं करू वहाँ। छोड़ू ना। हमरा छोड़े के मन नहीं करे। छोड़ू। आय आय हमरा नहीं रुको, समझली ना? की बोला दीदी, कथी बौआ बोला? रे, कोनो काज छै, फुफा बोलाबै छौ बाहर में। फुफा आनबै? हाँ ठीक है, हम अबै छी की फुफा से मिलै छै। सार फुफावा कोटला बोलबे है कन। भौजी, बैठू ने भौजी। हाँ, बोलिए ना। अहाँके भतीजा से ने हम बहुते प्यार करै छियै, बियाह करा दिअ ने अहाँ अपना भौजी के कहि कऽ। देखियौ, अहाँ तैयार छियै तब हम अहाँ हमर नन्दे भेलियै या उ भतीजा भेलै, तऽ एक घर में केना के मतलब शादी भऽ जैतै, से बतैयौ। तऽ की हेतै भौजी, प्यार थोड़ी ने देखै छै छोट आ नमहर और रिश्ता रिलेशन। प्यार केकरो से भऽ जाइ छै। देखियौ ने, जेनाकि हमरा हम कभी नहीं ओकरा देखने रहिए कहियो आइ तक, लेकिन एक ही नजर में हमरा प्यार हो गेल। ना ना, ई केना होतै? भौजी अहाँ कोनो गुंजाइश लगाबै तऽ होइए जेतै। अहाँ हमर ननद भेली, उ भतीजे है, तऽ केना हो जतै? एक रिश्ता भेली, एक अथी भेली, तऽ केना हो जतै? ठीक छै भौजी, अहाँके नहि कराबै के ये शादी नहि कराउ, ठीक छै? हम अपन दिमाग लगा लेलियै। आखिरी अंत एक ही गो रास्ता छै, अहाँके भतीजा के लऽ कऽ हम भागि जायब। आइ हे फूफा। की बुआ रे? एगो चीज तोरा से पूछियो। की रे? हमर जे फुआ भेला, हाँ, तोहर तो बहू भेला, हमर फुआ से जे छोटका बहिन है, हाँ। उ तोहर साली लगता। हाँ। आ हमर मम्मी जे भेला तोरा सरोजनी लगता। हाँ। आइ हम ई बात नहीं समझली अभी तक। की रे बुआ? उ जे तोर बहिन है, हाँ, उ हमरा के लगते हो? फुआ लगतो रे बुआ। आय फुआ केना लगते हो? जब फुआ लगते, हाँ। तो हमर पप्पा तोरा बहिन से मजाक क्या करे है? रे बउआ। हाँ। हमरा ई सब बात अभी तक नहीं मालूम है, से कनी हम बुढ़बार से पूछ लेबे। आय हो पप्पा। हाँ। एगो आर चीज तोरा कहियो। बोल रे बउआ। आय हो, हमर पप्पा गू खैते कि तोहर पप्पा गू खैता? तोहर फूफा नहीं खेतो, हमरे फूफा खेते। से बात है। आय हो, आय? एगो चीज कहिया। की? उ जे तोर बहिने छला, हाँ, ढोरी जेका देखा छला, हाँ, उ हमरा बड पसंद। तू ही की कहला रे? की कोना के गुस्सा छौ? तू ही की कहला? हमरा बड़ पसंद है, ने कहलियै हन। ई बात हमरा तू बोलल नहीं करिहा। देखो हमरा नहीं तो तोरा हम हिया टॉपे नहीं देबौ। हमरा डटबा त हम दीदी के दीदी तो झाड़ू झाड़ू आ तू मारता। आ एला से एला, आब हम एहि घर में टॉपे नहीं देबो तोरा। हम दीदी के कह देबो हमरा पर डांटे छ से। तोरा उ कथी कर लेतो? तोरा घर में नहीं टॉपे देबो हम। दीदी के बोल झाड़ू झाड़ू मारता। कथी हमरा झाड़ू झाड़ू मार बैठते? ओ पप्पा गुस्सा छै किया? आ फिर कहलियो ना। हो शांत रह हम ना। प्यार से समझे वाला आदमी नहीं छियै। सुनै त भगा देबो अखने हम तोरा। शांति हो ना, शांति, शांत शांत। फिर हाथ हटा तू। मजाक करे चलो पप्पा चाची, सुन ना पहले। मजाक करे वाला बात नहीं है। सुन कथी चीज कहै छै? ओ सही में एक नंबर मार लगा। फिर बोले रे आय मारे छै किया? देखै छी कते रात है, मारते मारते हम तोरा भगा देबो यहाँ से। हो तो बात बात में गुस्सा आ जाइ छै फुप्पा हो, ओना क्या करे छै? तो हमरा हंस के लोभा नहीं, नहीं तो एक चटकन देबो हम। सार फुप्पा जितने तोरा गुस्सा करे के ल, तोरा बहिन के एकदम लइये के भाग जेबे करब, चिंता नहीं करब फुप्पा। छोड़ा हमरा सब लगे। फुप्पा हो, हो फुप्पा, ओ धोती है मुदने छ, मुतन मुतन मौके हो। एगो बात कहू? कहू ना। अहाँ अपना भतीजा के समेट के रखबै। की भेल? हमरा ओकरा चाल चलन देख के बहुत खराब लगैया, बुझलियै? सुनू, हमर न भाई ओहन छलै न हमर भतीजा मतलब ओहन छै। अहाँ अपना बहिन के समेट के रखबै। हमर एके गो बहिन काज कुमार है, बुझलियै? तो वहे न कहली, हाँ हम अपना बहिन के समेट के रखबै। हमर तोरो कह दै भाई छियौ। भतीजा ओहन नहीं छै। ठीक से रहिहेन। तऽ हम की करलियै हो? की करलिए हन? जखने छौड़ा आर के देखे छै तोर मन खराब भ जाओ। बुढ़बा तोरे मुँह सम्हार के बात कर, हमने कोनो मुँह छोड़ा सम्हार के बात कर। जते बात अहाँ के हम कह देली हन, बुझलियै? बोलियो ना। ओहि के बाद हम कोई सब सुने ला नहीं चाहे छी। हम एते बात कह के जा रहली हन, बुझलियै ना? ठीक छै। खाली ठीक में नहीं लागल रहब। आ तोरो कह दै छियो, आँख गुड़र के देखे छै ना, आँख निकाल लेबो। हम जाइ छियो। एकरे कहने हम प्यार नहीं करब। अरे सनिचरी, ई सार फुफा के की कहै छल? यो हमरा भाई के गारि किया दै छियै यो? तऽ सार फुफा के सारे फुफा ने कहबै? मारि बैठो, हमरा भाई के गारि देबै तऽ हम अहाँ से प्यार नहीं करब। हाँ। सार फुफा की कहै छल अहाँके? फिर गलत बात नहीं, हमरा भाई के गाली नहीं दऽ सकै छियै। तऽ की हो गेल? सारे फुफा के देल तऽ की हो गेलै? ओ हम समझ गेली, तखन से हम समझै छलियै अहाँ गाली दै छियै। गाली दै छियै। कि हमरा से अहाँ प्यार करै छियै। हाँ। एक तरफ से सार भऽ गेल, हाँ, और एक तरफ से फूफा। हाँ, फूफा। अरे वाह, सुनू ना। सुनाउ ना। हमरा आब रहल नहीं जाइए अहाँ के देखने। हम हमरो नहीं रहल जाय अहाँके देखले बिना। आह, कुछ कुछ होइ छै यौ। हमरो कुछ कुछ होइ है, एना एना करै छै से। अहाँ तऽ डोलबै छियै एना एना। कहाँ डोलबै छियै? सुनू ना। की? फूफा के, यानी हमरा भाई के, हाँ, और हमरा भाभी के, हाँ, हमरा बुझाइए पता लागि गेल कि तो भाई, हमर भाई आबि कऽ भाभी के कहै छलै, हाँ, बुझलियै? हाँ। जे शनिचरी पर नजर रखने रहम, कियाकि अहाँके भतीजाके चालि हमरा कुछ ठीक नहि बुझा रहल यऽ। अच्छा। ठीक छै। हाँ। आब कोनो ने कोनो उपाय धरबऽ पड़त। एतऽसँ अहाँ हमरा लऽ कऽ भागि चलू। सुनू ना। की? अपना सबके रास्ता भी क्लियर है, भाग जाओ तो सार फूफा देख ले तो घेर लात अपना सबके। यौ रुकू, पर लिए दियौ। अरे वाह, सुनू ना, एगो हमर सहेली देने रहे हमरा फूल। सहेली है? I love you जानू। I love you to. रुकू रुकू रुकू। एहिमे कॉलेज के हमर सब अथी सब छै, पेपर सब। ठीक छै? हाँ। हाँ, चल। चलो चलो। रुकू रुकू, चश्मा लिया दिया। हम चश्मा लगा कऽ अच्छा कॉलेज जाइ छी। आर कुछ लेबै? आँय? हाँ हाँ, रुकू ना। अरे बाप रे बाप, जी अहाँ नेने चलू तऽ। लाओ, एहिमे लाओ। हमर सब कपड़ा सब छै। अभी कोई नहीं है, रास्ता क्लियर है, चलू। सुतल हाथे भैया भौजी, ठीक ना? हाँ, चलो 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 चलो। रुकू ना, अहाँ तै लग धड़फड़ाइ छी जे लागै छै हम अहाँके कहियो मिलबे नहि करब। कोई देख अहाँ लेते। पीछे रहू। ठीक है। हमर घर छै, हम ने बुझै छियै सबके तौर तरीका। हाँ। अब सार फूफा बाबा जी के घंटा ही देते। आइयो नहीं सनिचरिये छै न, हमर भतीजे छै न, कोई सामानो कुछो नहीं छै यो, सब कहाँ गेलै यो? की भेल? न सनिचरिये छै न हमर भतीजो। सनिचरिये नहीं है? न न, हमर भतीजो नहीं छै न, कोई सामानो नहीं छै। आ भतीजो नहीं है? नहीं। तोरा तो हम कहने रहियो ना कि घर पर तू नजर डाल के रहिए, आ तू एना बस हना धुलुम कथी करे छा? तोरा हम कह के गेल छलियो ना कि ओकरा दुनू पर ध्यान देने रहिए। तो हम खाना बनाए ला चल गेल। खाना बनावे छला तू हमरा सिखावे छा?